खाय ला ला ना, भूख लागल है। कथा है। आय। खाली तो सुनाई ले आओ। बाप रे बाप, हठो घड़ी खाली पेटबे की लोटबे। ई अबै छी हमरा काम। ए, कतऽ जाइ छी? काम है तऽ कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? तोरा अभी कोन काम कर गेलौ? जरूरी काम है, सब बात अहाँके कह लेता कि अहाँ भलमानसी काम से बैठू, हम तुरंत ला ने खाय ला। नहीं है, नहीं देब, जा मर जा, जा सारा धुआ कही। शांत रहो, हम जाइ छी बेटी के देखै छी, बेटी पठा के पठा दै छी। हाँ, तोरा बेटी भाई का और कथी हो? खाली तो ओकरे से काम करबै छी, अपना खाली छिछियाइत रहै छी सार बेटी। घर में तो मोन नहीं लगे हो। यंसा यंसा छे गए बेटी गए गए ई दे बरे दे के मर गेली गए। कथी भेल? के के मसर के धछनिया कही के काल हमर मर होने जान ले केना के ठेस लागि गेल गोर में। तो हमरा के ले मारै छी? तोरा नहि मारबो त तोरे हल्ला करते करते ना हमरा ठेस लागल। देखी आब दुख हमरा जोर भ गेल। मत मत पड़ि गेलौ। घर में गुरकाइए देबा, कतऽ छिछियात रहै छै। तोरा देख के नहीं अभी चलाय? देख के नहि चलै छै तऽ कहतै तोरे आँखि से तकै छी। कते दिन से तोहर टाइम खराब चलै हौ। हाँ, हमर टाइम खराब चलैया, बाप नहीं भोकरै हौ आ तो एनी छिछियाइ छै। केना बौआइ लगै छी तू दिन के? घर में बैसबै एकले से तऽ होतौ नहीं, तऽ ओहने होतौ ना। हाँ, उल्लू के रात के सुझाई है आ हमरा दिन के सुझाई है। निकल निकल जो, जो बाप के खेला दही का जो। कतऽ जाइ छी? यो आबै छी ना, सबके कह दिया। दोनों बाप बेटी के दाब के भगल जेहने है अपने पूरे है बाप तेहने बौना सन के बेटियों के दे दिमाग कह देने। टाइम खराब, टाइम खराब, झूठो के दिमाग खराब करी। भौजी, तरकारी तो बड़ बढ़िया बनेने छियै। हाँ, ये बेरिया टाइम के ना हम सब दिना बना लेते रहे छी मुर्गी तरकारी। हम काल्हि हो जाब ना? सब दिना आउ ना, काल्हि कैला। कथी भेल? अरे यहाँ के कोई दिमाग नहीं हबा। खात कुमार ने जब मारे छियै, खात कुमार तो दुश्मनो के नहीं मारे है के। दिमाग हमरा नहीं कि तोरा ना हो हैं? ओकरा जरूर एक छिपा में खाइ छै, ए, ओकरा ईंट खाइ छै। त कथी भऽ गेलै खा लेली त? के पागल, तोरा केना समझियो? देखली छी एतबा टा के होय, कहूँ सड़ि जतू तोरा में तब। करही बनै त दिमाग के ओछ, ओकरा जोरे हम खैबै त हमर बच्चो ओहने भऽ जेतै। हाँ, हम नहीं चाहै छी कि ओतबा टा के हमर बच्चा होय। हो भैया, हो सुन त, तोर सोच कते खराब है। कथी खराब है? हम समझे छलो तोर सोच कते बढ़िया है, तू तो एक नंबर के घटिया निकल रहा है। मुंह नहीं चला, निकल ऐसे। हाँ तो कथी ठीके बात कहलक कि पहिने अपन दिमाग ठंडा करू आ तब आबि ले बजऽ लागी। कोई बात नहीं, अभी तक कुछो नहीं कहबो कि अगर हमरा बच्चा के कुछो भेलो, बौना सोना भेलो तो बुझिए मोगी तू। कोढ़ी बने तो न रह जे मनुष्य कर। क्यों ना कहाँ भौजी दोसर यार? के ईंट खैला से कहाँ ओहने भऽ जेतै आ भगवान ओहन बना दे तऽ कथी करतै? दिमाग तऽ है नहीं, सठिया गेल। झुमकिया बैसू, कोढ़ीबा के बात में नहीं रहू, ओहने बजैत रही है, ओकरा बात के दिल पर नहीं लेबै। हाँ। बाप रे बाप, कते परेशान छलियै एगो मोबाइल के लागी, तिले तिले बिगड़ि जाइ। 2000 रुपैआ लेलक तब मोबाइल के बढ़िया से बना देलक। या कनका बढ़िया गाय दैया गए गए मोबाइल तो या ही कही के ग करम जरौनी केहन छै गए। आइ ओते ढौआ लगा के छलियै मोबाइल के बनेने गए, फोड़ि देले ना। आइ कते रुपैआ, 4 दिन से छला हमर मोबाइल बिगड़ल, 2000 रुपैआ लेलक मोबाइल वाला तब ठीक केलक। काकी जल्दी में जाइ छलियै। जल्दी में जाइ छलियै, अखन ते तोरा हम जेने से कऽ कऽ धऽ देबह हम। ये काकी, हाँ हम अहाँ के कते दिन से देख छी, अहाँ के त टाइमे खराब चलै। हे बेसी हमरा टाइम के बारे में बात नहीं करऽ से कहि दै छियै। आँय वो टाइम टाइम के हमरा दिमाग खराब है कऽ देने, कथी टाइम है खराब? आँय काकी कते दिन से कुछो ने कुछो, कुछो ने कुछो अहाँ के होइते हाँ, रहैया। तऽ तोरे यहाँ लटकी भटकी सब आबै है तऽ कुछो ने कुछो भऽ जाइ। हे, हम ने छी लटकी, अहाँ के निकल, टाइम निकल खराब ये होय सब। जाब। भगो की नहीं? छोड़ दै छै, कनिया बहुरिया है ताहि दुआरे तऽ जीव पकड़ कऽ घीच लेबै हम, 2000 रुपया नुकसान कऽ देलक। कनिया के बुढ़वा सुनतै तऽ हमरा फेर पाती पाती दऽ देतै। हंसा, हंसा गए। कथी भेलो हा? कटकै छौ? आगे मताई कतऽ गेलो तोहर? जाइ छलो गो रास्ता में मोच पर आ लेलको गोर में। कते दिन से देख छी माय के टाइमे खराब चले है। टाइम खराब चल रहे है। उ नहीं कहिए दिन खराब भ जाय है, हाँ। हरदम कुछ नहीं कुछ होइत रहे चटपटा से भ गेल है माय के। ए देखी त दिन में ई खाना खिए हम हैं मुरही आ तरकारी से हमरा पेट भर जेतै भरि दिन इहे इहे खेला से टिक जेबै तऽ माय के कह सारनी के दिमाग एले कतू कही त बाते ने सुने एकोटा हमर कहे जे करते से तोरे दिया करते त ले पकड़ छिपा तू ही खो हम चललियो एन से हमरा नहीं पेट भरे वाला पकड़ कथी से पेट भरतो हमरा खैबो तोरा कैला खेबो खेबो तो ओइ सार बेटी के खाली चोट में पकड़ेबे ने करे हो कते जोर से बजे कान के स्पीकर फाड़ि देते एकटा हाथ में चूड़ी लग रहा है एकटा हाथ में बिसरी केहन सुत बिसरी ये बौआ ये फूल बौआ हाँ का एगो गप छल अहाँ से करऽ के एगो बात के ला चार गो बात कहू ना हमरा फ्री है हम कथी कहैए टाइम खराब ककरा कहैए जतऽ जाइ छी सब कहैए अहाँके टाइम खराब अहाँके टाइम खराब ये काकी हाँ। टाइम खराब मतलब कहो काल नहीं देखै छी कोनो घटने भऽ गेल चोटे पटक लागि गेल बार बार कोनो नुकसान भेल हानि भेल ओकरे कहे टाइम खराब कहियो काल आदमी के जिंदगी में भऽ जाइत रहे है ए, ठीक है ठीक है देखियौ हमरो साथ वास्तवमे सहीमे भेल है सहीमे भेल है मोबाइल फूटि गेल ओते रुपैआ लगा कऽ ठीक करैली आ बुढ़बा बुझतै तऽ मारतै बुढ़बे संगे खटपट होइत रहल गिरे पड़ली ओहन भऽ जाइ है दुख के दिन दिन अबै है ना तऽ सुख के दिन सेहो अबै बुझलियै ओहिके लिए टेंशन नहि लो समय अपने ठीक भऽ जेतै पहिले कथी से समय खराब है से देखियौ ओकरा ठीक करो तऽ ठीक भऽ जेतै लिउ बुझि गेलियै बुझि गेलियै जमिया कारोबार तऽ हमरा अपना घरे नहि है आइ हमर घरे जे ठीक रहितै तब हमर एना टाइम नहि खराब होत जाइ छै मसरुआ के घरियो के नहि छोड़बै साका नहि रहतै बस रे बस रे बस छोड़बै कहाँ एकरा छोड़ै वाला छियै दिमाग खराब कऽ कऽ हमरा धेने है जोरे जोरे करी हटवा अरे 2000 के तो छै 10,000 के मोबाइल बर्बाद कऽ देले मुँह कान फोड़ि देले अरे नहीं छोड़बै ए ए ले ले छोड़बै तोरा हाँ ये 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 केना कैला करै छै घड़ी के ये है एकरा चक्कर में हमर दिन खराब कहे सब आदमी टाइम खाट दे मसरुआ ई छलैया घर में ई नहीं टाइम दीते नहीं हमर खराब होइते ए मतलब घड़ी के टाइम खराब हेतै के लऽ कऽ अहाँ के टाइम खराब होय है बाते नहीं बुझै छियै नहीं घड़ी रहे रहते घर में नहीं हमर टाइम खराब रहे ई घर में छलै ते खराब होइया तो कथी कैली गई कथी के लिए बहन झट्टा एकरा वजह से हमर आइ कतेक नुकसान देना भेल पढ़ली या टाइम खराब छला हमर हमरा स्कूल में देने छली फर्स्ट मार्क छली तो देने पढ़ली तू है तऽ ओहने सामान उठेते गाय आय वो घर में एलो हमर टाइम खराब भ गेल। आबो दही बाबू के आबो दही तब तोरा मार नहीं खेलू तो फेर कहे ये काकी सब झूठ फूस के बात है घड़ी के टाइम खराब भेला से अपन देखो ना टाइम खराब बाबू जा ई की केलही देखिया आइ की ना हाँ। आइ बड़ बड़ घटना भेलैया तऽ सब आदमी हमरा कहैया बलू टाइम खराब हो टाइम खराब हो तऽ हम पुछलियै या तऽ कहलकै जे हाँ सही में टाइम खराब है तऽ मसरुआ के नहि घर ही रहितै नहि टाइम खराब होइतै एली आ पकड़ि कऽ पटकि देलियै बस भऽ गेली कथी करै नहीं छी छोड़ा बाबू नहीं छोड़ा एकरा गाय दे, एकरा मर दे, बाल, अरे, एकरा मर जा, रे, एकरा मर सार बेटी जा। कहि के तोरा एकरा वजह से टाइम खराब है हो तऽ कथी घड़ी नहि रहितै तऽ टाइम खराब थोड़बे होइतै तऽ तू कहिया देख के जाइ छी ओकरा ओकरा देले छलै स्कूल में कते बढ़िया ओकरा पावर दिए आ माय गई भाई तू नहीं घर में एकोटा हमर बात सुनबे ने करै छी तऽ टाइम खराब ककरा कहै टाइम खराब ककरा कहै टाइम खराब के मतलब दिन खराब भ गेलै कहियो ओकरा घटना हो गेल कहियो ओकरा एक्सीडेंट भ गेल कहियो टांग टूट गेल कहियो हाथ टूट गेल बुझलियै दिन खराब केना के होई केकरो थोड़े थोड़े मुंह जे देख ले ने हाँ। तब अपने मने दिन खराब हो कहत या हाँ के फोरे फोरे हम के करते खलिया के करते खलिया हाँ अरे मरकी वाला अरे सबसे दिन खराब तो तो ही चलाता बेटी मुंगरी लाता कैलिया ना ना भोरे भोरे उठलिया ये चढ़वा के मुंह देख ले लिया हुआ तै दुआरे त दिन खराब भ गेल हमर आब यौ काका यौ बड़ा दिन खराब भ गेल। काका रुकू ना रुकू ना एक मिनट काका हमरा घर में याद नहीं रहू हम चले छी नहीं हम नहीं रहबे हाँ जो भाग कथी जो त रह दुनू माता बाप बेटी रह हम जाइ छी ये काकी मुंह कान देखला से नहीं दिन खराब होए आब यहाँ के किस्मते खराब होता दिन त खराब होबे करत ना फोड़ ले ना मुरी फोड़ ले हाँ कहते जाके क्या ना हमर किस्मत हो झूठे गेल के घर में छे मार झगड़ा कोई ना बस सुन नहीं कथी किस्मत तो खराब ने किस्मत चिंता कर कर मार छु मार एक पसार मारे दू ना मुसमारा दवाई लाओ खिया के मार कैला बेकार में झंझट रहत हमरा किछु नहि फुराइया किछु नहि फुराइ आँय किछु नहि फुराइया केना कऽ टाइम खराब भऽ तोहर टाइम खराब नहि होय बुझली ने आ ओहि बहाने झूठे केना खरी फोड़ली घड़ी से नहि टाइम खराब होइया नहि झूठे के दिमाग में कीड़ा रहै छी रखने ने ताहि दुआरे तोहर दिमाग खराब होइ ए, बेटी गे चिंता नहि कर कीन कऽ आनि देबो बाजार से फेर एगो घड़ी आनि देबो ई बात नहि लेबै हम। हाँ खाना तू केना नहि बनेलियै खाना हाँ खेलियै नहि वे मुरही आ तरकारी खेतै ए तरकारी बना देलियै आ हाँ। चाउर के नापि कऽ धेलियै हाँ। आ धोल नहि छलैया चाउर धोबा मे आसकैत लागल तऽ छोड़ि देलियै हमर घड़ी फोड़ि देलकै ढोकनिया बुढ़िया।